हम फेरसँ आबि गेल छी वाचस्पति नगर रेलवे स्टेशन जे अहाँके अंधाठारीमे अइ। पहिले हम शुरुआत करै छी टिकट काउंटरसँ। टिकट देखियौ, ई जे अइ ई नया बनल है एखन फिलहाल, हालेमे 10-15 दिन भेलै जे मुश्किलसँ, लेकिन चोरी भऽ गेल छै। आ पता चलल अहाँके कोनो दोकानदार एम आर पी सँ जादा पैसा लऽ रहल छथि या 1915 पर अहाँके कम्प्लेन करबाक अइ। कते पहिल बार एलियै देखै लए? हँ, हम तऽ सोचने छलियै बहुत दिनसँ जे देखबै, लेकिन पहिलुक बेर एलहुँ। समस्त मैथिलके नमस्कार, हम साजन अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ हम फेरसँ आबि गेल छी वाचस्पति नगर रेलवे स्टेशन जे अहाँके अंधाठारीमे अइ। एतऽ किछु नया अपडेट जे छै से अहाँके हम देखायब, किएकि बहुत दिन भऽ गेलै की एतऽ भेलैए की नहि भेल छै, कहिया तक ट्रेन चालू हेतै सेहो बतायब अहाँ सबके। तऽ चलू अहाँके वीडियोके शुरुआत करै छी। सबसँ पहिले हम शुरुआत करै छी टिकट काउंटरसँ। टिकट काउंटर देखै छियै बनि बनि तनि पूरा तैयार अइ आ एखन तक किछु अथी व्यवस्था नहि कयल अइ। देखै छियै जेकि अहाँके दरारो पड़ि गेल छै, स्टेशनमे चालू होइसँ पहिले दरार लागि गेलैए। जे अहाँ देख रहल छी अहाँके टॉयलेट रूम अइ दुनूटा, आओर अहाँ सबके देखबै छी आगू। एखन जे छी से हम प्लेटफॉर्म संख्या 1 पर छी। ई प्लेटफॉर्म संख्या 1 अइ, ओ जे देख रहल छी ओहि कात ओ प्लेटफॉर्म संख्या 2 अइ। आ एकर उद्घाटन तऽ बहुत दिन पहिलेहे भऽ गेल छै, खाली देरी छै तऽ बस ट्रेन चलैके देरी छै। जहाँ तक बात छै अहाँके लाइन वाइनके, तऽ लाइन वाइन पूरा अहाँके तैयारे छै। अहाँके जूम कऽ कऽ हम देखायब जे ओ जे अहाँके लालवला रेड लाइट जे होइ छै से चालू छै, ओसभ ऑन छै। एतऽसँ अहाँके ओ जे देखाइत हैत फाटक जे देखै छियै रेलवे फाटक खसबैवला, सेहो अहाँके चालू छै। जहन मालगाड़ी अबै छै तऽ अपन अहाँके खसायल जाइ छै, सएह सब छै। आओर अहाँके देखबै छी जे की सब नया भेलैए एखन। तऽ सबसँ पहिले चली तऽ देखियौ ई जे अइ ई नयामे बनल है एखन फिलहाल, हालेमे 10-15 दिन भेलै जे मुश्किलसँ, पिछला वीडियोमे नहि हेतै। आ ई बनल है नयामे। आ ई जे देख रहल छी अहाँसभ हमर पाछूमे से अहाँके ई पुरनावला जे रेलवे स्टेशन चलै छलै ओहि समयके रूम छै, जे एखन मिस्त्री वर्कर सब जे छथिन हुनका हुनका काजमे आबि रहल छै कि ई सब रूम। एकटा चीज हमरा नया देखैके लेल भेटल है। अहाँ सब सोचबै एतऽ किया एलियै, देखियौ पिछला वीडियो हमर सबमे नल छलै, लेकिन अहाँके एतऽ नले नहि छै। आब अहाँके नल मतलब जे भेलै चोरी भेलै जे भेलै, लेकिन चोरी भऽ गेल छै। आ पता चलत हमरा आब कनि देरमे अहाँके कॉलो तोड़ि दै छै, सब चीज उठाके लऽ कऽ चलि जेतै स्टेशन चालू नहि हेतै तऽ। एकटा चीज अहाँ सबके हम आओर देखबऽ चाहब जे ई सब जे छै पावर जे बी 1 ई सब की छै, यदि अहाँ सबके पता अइ तऽ कमेंट बताउ, कमेंटमे बतायब, किएकि हमरा नहि पता अइ तऽ अहाँ सब कमेंटमे बतायब ई की छै। एहन एहन जे छै से बहुत सब जगह रहै छै, तऽ ई की रहै छै से अहाँ सब कमेंट कऽ के बतायब। एकटा चीज अहाँ सबके हम अहाँके अपना तरफसँ बतबऽ चाहब, शेयर करऽ चाहै छी अहाँ सबसँ, यदि अहाँके कोनो भी दोकानदार एकटा गवर्नमेन्टके एकटा रूल छै, यदि अहाँके कोनो दोकानदार एम आर पी सँ जादा पैसा लऽ रहल छथि या अहाँके कोनो भी चीजपर, यदि सॉफ्टे ड्रिंक भेलै, सॉफ्ट ड्रिंकपर तऽ सब लै छै दोकानदार, तऽ आओर यदि अहाँके कोनो सामान लेलियै आओर वापस नहि कऽ रहल छथि, तऽ वापस नहि कऽ रहल छथि तऽ अहाँके ऑनलाइन अहाँ कम्प्लेन कऽ सकै छियै। ओहि लए अहाँके बकझक नहि करबाक, अहाँ सबके 1915 पर अहाँके कम्प्लेन करबाक अइ। आ स्क्रीनपर अहाँके देखाइ देब हम, अहाँके आबि जायत स्क्रीनपर, तऽ 1915 पर कम्प्लेन करबाक अइ। लीगल मेट्रोलॉजी एक्ट 2009 के तहत हुनका पर हैवी फाइन चार्ज करा सकै छी। बस उएह पर अहाँके कॉल करबाक अइ आ बस उएह पर भऽ जायत सब चीज। तऽ अहाँ सबके एहि दुआरे बतेलहुँ किएकि अहाँके गर्मी आबि गेलै, आब अहाँसब कोल्ड ड्रिंक या किछु भी लेबै तऽ अहाँके एम आर पी जादा लेतथि, मतलब 40के छै तऽ 45मे लेतथि, तऽ हुनका अहाँके बहसबै नहि, खाली कहबनि जे ई अहाँके इलीगल छै, अहाँ एम आर पी जादा नहि लऽ सकै छियै। तऽ अहाँ आबिके अपन कम्प्लेन कऽ दियौ नम्बरपर, ओहिपर तुरन्त एक्शन लेल जाइ छै। 1 से 2 दिनमे अहाँके कम्प्लेनके जे छै सलाह सॉल्व कऽ देल गेल। किएकि हम अहाँके एहि दुआरे ई बता रहल छी, हम अपने खुद ई चीज केलियै। हमरा अहाँके पेप्सीके माल लए गेल छलहुँ, ओहिमे अहाँके हमरा 45 रुपैआ कहलथि, तऽ ओहिपर हम कम्प्लेन केलियै आ तुरन्त सॉल्वो भेलै। आ अहाँके प्राइवेसी लए हम अहाँके कोनो भी दोकानदारके अथी नहि बता सकै छी कतऽ की भेलै, ताहि अहाँ सबके माफी चाहै छी, लेकिन अहाँ सब कम्प्लेन कऽ सकै छियै। इएह चीज छलै। तऽ एखन जे छै आब हम प्लेटफॉर्म संख्या 2 पर जे जायब तऽ ई वला सीढ़ी अहाँके पिछला वला वीडियोमे नहि बनल छलै जे ओहिमे आयल छलै। तऽ यदि अहाँ सब ओ वीडियो नहि देखने छी तऽ लिंक डिस्क्रिप्शनमे अहाँ सब जाके देख सकै छी। तऽ चलू आब ऊपर प्लेटफॉर्म संख्या 2 पर जाय लए हम ई सीढ़ीके उपयोग कऽ रहल छी जे पिछला वला वीडियोमे नहि बनल छलै, बनि गेलै। बा स्पीकर तऽ सब चीज लागि गेल छै। एखन जे छै एकटा चीज अहाँ सबके, एखन हम ओवर ब्रिजके ऊपर छी आ एकटा चीज एतऽ अहाँके देखैके लेल बढ़िआँ भेटल जे अहाँके डायरेक्टे कोनो भी यात्री सब आबै छथिन तऽ ओतेक घुमिके नहि हुनका पता छनि जे प्लेटफॉर्म संख्या 2 पर आबि रहल छै ट्रेन, तऽ डायरेक्ट इएहसँ सीधा अहाँके प्लेटफॉर्म 2 पर चलि जेथिन। जे ई बहुत नीक छै छै सीढ़ी जे बनायल जाइ छै, बहुत नीक बनायल गेल है। जे एखन अहाँके छै काम चलिए रहल अइ आ काम तऽ अहाँके जोरो शोरसँ चलि रहल अइ। देखा दियौ, एखन जे छै लाइन देख रहल, कते बढ़िआँ नजारा छै पूरा, देखैमे एकदम मजा आबि रहल अइ। जे अहाँके एहन ब्रिज पर छै, हवा एकदम सुन्दर सुन्दर ठण्डा हवा बहि रहल अइ। गर्मी तऽ अछि, किएकि हालाँकि बहुते गर्मी बढ़ि गेल छै, लेकिन अहाँके कते बढ़िआँ नजारा छै से अहाँ सबके देखबैके किछु कोशिश करब। आ एकटा बात अहाँ सबके आओरो बता दी जे सूत्रोके हमरा थाना जे पता चलल छलै से अहाँके मार्च 11 या 12के चलैवला छै ट्रेन, जेकि एतऽसँ मेल दैतै झंझारपुर तक। तऽ ओ नहि पता किया नहि चललै, ओतेक जानकारी नहि हमरा, लेकिन पता सूत्रोके हमरासँ हमरा पता चलल छलै जे मार्चेमे चलतै। बहुत से किछु कारणसँ काज पूरा नहि भेलै ताहि दुआरे नहि चलल हेतै, लेकिन आब किछुए दिन बाद ट्रेन चलत। अहाँसभ वीडियोके जादासँ जादा शेयर कऽ दियौ, किएकि जे बाहरमे रहै छै हुनका सभके पता चलि जानि कहिया तक हमर गाममे ट्रेन चलत, की स्थिति छै से सब हुनका पता चलि जानि, ताहि दुआरे। आब एखन जे छै हम प्लेटफॉर्म संख्या 2 पर आबि गेलहुँ हेँ। आ ओ छलै एक आ हम ओवर ब्रिजके सहारे एलहुँ हेँ। एहि बेर फाँगिके नहि आबऽ पड़ल हमरा, एखन एहि बेर हमरा अहाँके फाँगिके नहि आबऽ पड़ल हँ, ओवर ब्रिजके द्वारा एलहुँ हेँ, जेकि हमरा बहुत नीक लागल हँ। आ ई सब जे देखै छियै पूरा सुन्दर नजारा कते बढ़िआँ छै। एतऽ बैसै लेल एखन तऽ नहि लागल हँ, ताहि दुआरे एतऽ बैसतहुँ तऽ एकदम मजा आबि जैतै। आ ओहिपर तऽ पूरा अहाँके लागि गेलै। आओर किछु आगू देखाबी अहाँ सबके। एखन जे छै अहाँ सबके लोकसब नहि देखाइ देत, किएकि एखन दुपहरिया छै आ चूँकि अहाँके रौद बहुत छै ताहि कारण। यदि अहाँ साँझके एखन अयबै तऽ बहुते लोकसब भेटत। खाली एखन अहाँके कौआ देखा रहल अइ दूटा, आओर किछु एक दू आदमी छथि जे ओहि प्लेटफॉर्म एक पर छथि, हुनको देखायब हम अहाँ सबके। प्लेटफॉर्म संख्या 1 पर छथि ई लोकसब, एक दू आदमी, आ बादमे केओ नहि छथि कतहु। यदि एतऽ अहाँके ट्रेन चालू रहितै, स्टेशन यदि चालू रहितै तहन अहाँके लोक देखैके लेल भेटबो करितथि भरि दिन, आ लेकिन अहाँके स्टेशन चालुए नहि छै। अहाँके एखन अहाँके दिन अहाँके साँझ होइके तरफ जा रहल छै, तऽ तेना तेना आदमी सब आबि रहल छै। ई भाइयो सब एलखिन हँ देखै लए स्टेशन। की भाइजी, स्टेशन एलियै? हँ हँ। केहन लागि रहल अइ? ठीक लागि रहल छै। कते पहिल बार एलियै देखै लए? हँ, हम तऽ सोचने छलियै बहुत दिनसँ जे देखबै, लेकिन पहिलुक बेर एलहुँ हँ। लेकिन जा छै जे ट्रेन कहियासँ चलतै एतऽ, हँ, जे डायरेक्टे एतऽसँ आबि सकथिन। की भाइजी? हूँ। अहाँके भाइ केहन लागि रहल अइ? बहुत अच्छा लागि रहल है। कतऽसँ एलियै अहाँ सब देखै लए? जमैला से एलहुँ। देखियौ कते दूर से एलखिन, जमैला से। कते दूर छै? 6 किलोमीटर छै। आब अहाँ स्टेशन चालू हेतै तऽ केहन लागत अहाँ सबके? बहुत बढ़िआँ लगतै। पहिले बहुत छोट छलै, एके लाइन छलै, छोटी लाइन छलै। एतऽसँ अहाँ कते साल भऽ गेल अहाँके ट्रेन पर चढ़ला? भऽ गेल बहुत जमा, पहिले गेल छलियै। ओ यादो 6 नहि 7 हेतनि। साल, 6 7 साल कमसँ कम भऽ गेलै। 6 7 साल भऽ गेलनि। बहुत नीक भाइ, धन्यवाद अहाँ सबके। इएह किछु छलै एतऽके अपडेट एखन। आ यदि अहाँके ट्रेन चलैए जाहि दिनसँ, ताहि दिनका वीडियो अहाँके पक्का हम अहाँसँ देखायब। ताहि अहाँसभ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। आ एखन अहाँ सबके लोकहावलामे कतऽ तक काज पहुँचलै, ओतहु हम कोशिश करै छी ओतऽ जाइके आ वीडियो बनबैके। तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ अहाँसभ आ वीडियोके जादासँ शेयर कऽ दियौ, किएकि जे बाहरमे छथिन हुनका सबके रहै छनि गाममे की भेलै स्टेशनके कोनो पता नहि लागै, ताहि दुआरे अहाँसभ वीडियोके शेयर कऽ दियौ, हुनका सबके पता चलि सकनि। तऽ आइके लेल बस एतबे, फेर मिलै छी अगिला वीडियोमे। वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पेज पर अहाँसभ यदि देख रहल छी तऽ पेजके फॉलो करनाइ नहि बिसरब आ वीडियोके शेयर कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ। धन्यवाद।